मैं पैसा के लिए कुछ भी कर सकता हूँ, तो सोच मैं अपने प्यार के लिए क्या क्या करूँगा। दशहरे के मुहूर्त रखा है तूने, तो जा तैयारियां कर, जगह भी तेरा, मंडप भी तेरी, लेकिन चंदा से तू नहीं, मैं शादी करूंगा। रब ने बनाया मुझे तेरे लिए रब्बा। आठी हीरो नंबर 1। के सब पैसा लगवा सकै छी? Excuse me, no, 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 please don't do this for me. अहाँ के गोर लगै छी, गोर लगै छी, अहाँ चुपे रहू। जते ढौआ लगतै, गहना बेचऽ पड़तै, खेत बेचऽ पड़तै, घर घरारी गिरवी राखऽ पड़तै, बस। फिल्म बननाइ कालो नहि रोकि सकै। फिल्म बनना चाहिए, बनना चाही। देबै मैडम, हमहूँ सब देबै की। देखू हे, बहुते दिन प्रयास लऽ कऽ यहाँ एलियै, राति राति भरि जग जग कऽ प्रैक्टिस कैलियै, आब ई मेहनत हम खैर नहि जाय देबै। Madam ji. Thank you so much. हमरा सब खौरा हमरा सबके कहै छलै कि मिथिला के आदमी सब बहुत दानी है, दयावान है। रियलिस्टिक में you are guys are very awesome. I am really happy. Madam ji, अहाँ ना सबके अंदर कलाकार के जिंदा के लिए जिंदा कैलियै। आवे के नहीं मारी मैडम जी। हाँ, यहाँ यही है, रुकू है, चल चल, घर के गहना गुड़िया जते कागज पत्तर होइ है सब लऽ कऽ मैडम के दही। हाँ, हाँ, बनतै, फिल्म बनतै तऽ बनतै। अहाँ हैया रुकू मैडम, हम सब जाइ छी घर से लऽ कऽ अबै छी। हाँ, मैडम, चल, चल, चलू माई, चलू। चल। गेलियै तुरन्ते। तुरन्ते चलि आयब। What a kind person, wow. Madam, So एहि गाँव के आदमी देखियौ कते दयावान है। ई फिल्म बनऽ के लेल जान जी सीधे लगा देलकै ना। Yes, you're right, Kolkata. These guys are fantabulous, fantastic. Oh my God, save us. Thank you. कहते या एते गहना गुड़िया सास देने रहे, ई अपनो कमा कमा कऽ रखली कैला, या तऽ हीरोइन बनि जाउ करे ही हमर 50 भरि के ई भऽ गेलै, जम्मे कुछ भऽ गेलै। हे कनिया, हे हम हीरोइन बनऽ चाहै छी, कनिका सपोर्ट करऽ न। या बा सपोर्ट मी, सपोर्ट कर। देख आब गाँव के हम बड़का भारी हीरोइन भऽ जेबै, सब ऑटोग्राफ मांगतै ने तऽ पट दबर उठा बोरि देबै। धर धर लू। धर। हाँ। है कनिया है, हाँ? है यो गोर ने अच्छा मंगलसूत्र रखने कान सब में का खोल के धरे ना। इहो दऽ दियै? जहाँ तऽ हीरोइन बनि जाओ तऽ बना देबो ना तोरा। हाँ होतै माय, जे अपना गांव के बारे में आ अपना यहाँ के बारे में जे सोचतै तकरा नहीं सपोर्ट कर। की कहियो, जवानी से तऽ हम नचियै गबियै, हमरा कोई नहीं नजर देलकै। एक नजर जे कोई डायरेक्टर दऽ दितै तऽ हम आई हेमा मालिनी के कान काटि ली। आये माय, हाँ। हमरा तऽ कहै छी सब कुछ दऽ देबै, यहाँ स्टाइल मारला रखने छी। जा ई हम देबा के सब कुछ हम दऽ देबै। कहतै जे हाँ ले, हाँ धर धर धर, सबके घरे घरे जाइ माय छियै। हे, यहाँ जे हीरोइन बनि जेबै तऽ हमरो नाम चलतै नहीं? तऽ नहि कहते कलकतिया वाली के पुतोह आ भऽ गेलै। हाँ, आब जाइ छै सबके घरे घरे मांगला। हाँ माय हे, हम यहाँ बेटा के पूछ के नहीं देलियै। कैला कहब, कैला कहब हीरोइन बनब तऽ चलू आउ ये निया। हाँ, हम के बेटा खुश भऽ जाय। चलू माय हीरोइन। माय लाबर मैडम कते नीक है ने, जे अपना आर के गांव के बारे में सोचे है ना। कैला ना सोचतै, अभी गहना बेच के पूरे गांव के गहना पीट देबी। हाँ। जब के पैसा सोचने छलियै जमा करबो से तऽ नहि भेलै, आ खेत बेचली तऽ खेत वाला तऽ जमा पैसा दऽ देलकै हमरा। टेंशन भऽ रहल है केना हेतै। बाबू। हाँ। ला, ई हमर कान में का छुआ पायल छलै। सपोर्ट कर बेटी, नहीं सपोर्ट कर कैला कि तब न पूरा गांव में कलाकार अगाड़ी बढ़तै। बाबू हम हीरोइन बन जेबी। हम बन जेबी हीरोइन। हगना। हाँ ये देखियौ या एते गहना गुड़िया सब देले हमरा लग ढौआ तऽ न है। सुनू ना, अते हमरो ल है। हाँ। आ खेत बेचली ने, ओहिमे का पैसा आई अते। धऽ दियौ, धऽ दियौ। देखियौ चलू आब यहाँ ठीबा के ल। चलू। हाँ चल बेटा चल। गए हाँ? कान में का घर में रखने अछि इहो दऽ दियै तऽ नहि हाँ। देबियै, जा कुछो भऽ जतै। दई, दई, बनि दई। जेबै, यन यन कते चलि जेतै। हाँ बड़का फिल्म में ढौआ खर्चा। हाँ, हम आ तऽ अपन मंगलसूत्र दऽ देलियै नहि एक बाजी जे हिट भऽ जतै ने। ए, हिट जरूर हेतै। हगनाई हाँ। बड़का गाड़ी बुक करब अपना सब विदेश जाइला। होतै, प्लेने बुक कर दे। प्लेन। हाँ। चल, चलू, या, आबै जा। आ ये कते रुपया गनी छियै? हमरा छलै 2 लाख रुपया के विदेश जाय ला छलै रखले ना, से पैसा है। ये बौआ। भुलाइयो देलकी भाई। देखै छी ये हमरो ई है एक भरि के। बुच्ची ई है माय के। ए, कतऽ गेली? या छै काकी यै। देखियौ हमरा सब ला एते भऽ गेली। हाँ, 5-7 लाख जते के सामान भऽ गेल। हे, लू काकी हम अपन माय के चोरी। देखियौ काकी है ठीक है ई एक भरि के दै छियै ई आठ आना के ह याद ठीक है राखब कोनो बात नहीं वापस सब आए तो से कहै छी एक भरि के आठ आना के है तो वापस नहीं आता है हीरोइन बन जावे तो हम सब बढ़ा देब ये आ वो कान में आ वो घर में छे रखने हम सब निकाल के दऽ ए दियै यहाँ दऽ दियै दऽ दियौ गाय बौआ तो हम न खोल ना गाँव के लागे तऽ हम कुछ कर सकै छी सब तऽ झूठ फूस है गाँव के लागी ना फिल्म के लागी कलाकार के लागी हमरा यौ नहीं ठीक, यौ कलाकार ठीक। बने के हमरा फिर गाँव के लागी सोच के ह गाँव के नाम रोशन होत कनिया है औंठी छ हाथ में यो दऽ दू दऽ ये दू अपना सब देखब ये शूटिंग माय के कते मजा अयतै ई वाला हमर है एक भरि अच्छा ठीक है शूटिंग देखला तोरा सबके बीचे ने बैठी अच्छा चल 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 हाँ आहे फलावर मैडम होते बैठल ओकरा लग में जा ए ए भगवान ए, ले ई पूरा पूरी 2 लाख रुपया हो। धर ना वो बुढ़वा देलकै या 2 लाख रुपया हाँ हाँ। अच्छा चल। देखिए का कि हम चल, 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 चल। अपने से पैसा आओ चलू चल चल कथी यहाँ सबके मने जब मैडम के बुरा देबै केना बुरेबै हाँ, जते गहना गुड़िया है कप पैसा कौड़ी दै छियै आ ई फिल्म बनबा के सब गोटे सहयोग कर हे अरे बा। घटतै ना तऽ हम अपन घरारी के पेपर दऽ देबै देखियौ ई अपना सबके भविष्य है एक बार जे फिल्म बनि जेतै तऽ पूरे गांव फेमस भऽ जेतै चल देखियो जायला रखने छले 2 लाख रुपया से देलिए नीक के कोई बात नहीं अहाँके सपना छल नहि कि हम फिल्म में काम करी आइ हमहूँ अपन सब गहना गुड़िया दऽ देलियै मैडम के याय तो हमर पुतहुआ लगै छै अपना सास के लागी पूरे कुर्बान करऽ पर तैयार चल बस चल मेरे माय। शेर चल मैडम ई फिल्म कते दिन में बनि जेतै Only one month. चलो एक महीना में भऽ जेतै Yes, yes, yes. I'm very happy madam जी आइए because madam जी चलि एली आबि गेली oh my God. पूरे ईमानदारी के साथ ये अपना गांव के जते ढौआ छलै हम सब गोरे मिल जुल के 5 लाख नगद है आरो सोना चांदी गहना गुड़िया सब चीज है हाँ मैडम मैडम हमर सबके फिल्म जे है नचापुर में नोच नोचम नोचा नोचा नोची नोचा नोची से फिल्म के सक्सेस कऽ दी मैडम हे शूटिंग देखला हम कानो नहीं के दऽ देली अपनो कान में कनौसी दऽ देलिए So sweet of you. You guys are very kind. Madam हम सब शूटिंग देखऽ लागी अपन नाक नेका कान में का सभे जते गहना गुड़िया छल से सब हम दऽ देलियै आ हमरो लग जते पैसा सब छली ना कान और में का सिकरी सब पायल सब हम सब दऽ देली मैडम मैडम जी हम 2 कट्ठा जमीन बेचने छली ने तऽ ओकर पैसा जते छलै हमरा लग ने सब दऽ देलियै आब फिल्म बनाउ कोनो चीजके टेंशन नहीं हे मैडम ये बनाओ फिल्म बड़ लोलसा लागल है फिल्म के शूटिंग देखाला Okay, okay, as your wish. Okay, तऽ हम ई लऽ कऽ जाइ छी and tomorrow sharp 8 a.m. I'm coming in your village and start the shooting of Nojpur में नोचा नोची कथी कहलकै पहिले सुनलियै सब बात बुझलियै या नहि लेकिन सुनऽ में बड़ मजा आयल सोना में ठीका नहि लगलै ई सामान ई लऽ के जाइ है पैसा सब शूटिंग वाला जते सामान हेतै उ खरीद के लेतै ताहिके बाद शूटिंग स्टार्ट होतै होतै। कैमरा के रील सब खरीद के Yes, है reel, memory and other things. अच्छा जे खरीदऽ के होत खरीदो हम सब जान जी लगा कऽ मेहनत करै छी Thank you so much. Thank you, thank you. God bless you guys. ये हगना। ये टाइम बचल है अपना सबके प्रैक्टिस करऽ के I'm coming tomorrow sharp 8 a.m. in your village and start the shooting. Okay? होतै होतै अपने दीवाना दीवाना वाला प्रैक्टिस कर लेली Okay, okay. You naughty boy. Thank you thank you madam ji thank you सुनू ना फिल्म तऽ शूटिंग करबे करबै Yeah, so from tomorrow. Huh? Tomorrow. लेकिन हमर एगो क्लिप्स देख लू Okay, so so. रे अर्जुन रे करण मेरे करण आएंगे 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 आएंगे। Wow, fantastic! Out of the world. कथी कहै बाबा ये कथी कहै है ई कहे बड़ बढ़िया एक्टिंग करै छी अहाँ यस से कहू। मैडम हमर सास भरि राति जगि के प्रैक्टिस कयलकै Practice, more practice. You guys doing more practice हाँ तऽ हे and doing well. Work. Work. Come on, come on. Madam, ई बोतल. लाओ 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 Oh, thank you so much. जा। What is your name? What is your name? Rasili Vasily. Yeah, yeah. Okay. अरे तो केना बुझि गेलही ओकर भाषा एना केलकै ना हम बुझि गेलै नामे पूछियो ये Bye, bye. रसीली हे आप देखी आप हमरा हीरो बने से क्यों नहीं रोकता हूँ? ये हम कोनो कम छी। आ हमहूँ हीरोइन बनबै। डायलॉग सदा डायलॉग मारबै। एगो बात कहै छी, लेकिन हाँ। देखी कते ईमानदारी है फलावर मैडम में, कते ईमानदारी। जेना ढौआ लगवा वाला भाग गेलैया, यदि इहो बुरा आदमी रहतै तऽ इहो उड़ि गेल रहितै। अपना सबके अपन दुख अपन तकलीफ कहलकैया तब अपना सब सपोर्ट के लिया। आब देखी आब फिल्म बनतौ अपना गाँव में तऽ चलब रोड पर कह ना कह ई ई में चल। नोचापुर गांव में नचम नचा नचम नचा होता है, अब पूरा वर्ल्ड में कैसे वायरल भ जाता है, अपना सब देश विदेश घूमबे। मायै हे हमरा नंगटीने वाला रोल मिला दे फिल्म में। काकी यै हमरा बर्तन मुइज वाला। होतै सबके सब तऽ होतै, पहिले हमरा अरे सबके सिली, करा दी। स्टार स्टार हे चल या बाबू मेन सब चल। हीरोइन रहबै हम। अरे हट। ढौआ मैडम देवाना जे में select दही कर एगो रहा। कान में का। चलू माई चलू। गई दैया आइ गई, आइ काल्हिो ने भरि दिन एलै मैडम।